बाप रे कते लेट भऽ गेलै। सुतै छियै तऽ सुताइए जाइत रहै छै। कहलियै सवेरे सकाल अन्हर तूफानके खाना पीना बना लेबै, तऽ देखी उठलियै कि बेरा हम 6 बजे, एते लेट भऽ गेलै खानो दानो बनाबैके। अच्छा वो रोटी तऽ बनाबै बेचारा बनाबै भऽ गेलै। काम करै छी तऽ उड़ दै छै। कहाँ जाइ छी माय? कतौ जाय लगै छियै, हम सर सब हमरा टोकि के दै छियै। है तऽ कहीं जाइ छै तऽ कहि कऽ जेबै ने, बेटा आबैत रहै तऽ खोजैत तोहर रहै। हमरा सब चीज हमर तोरा कहबऽ। देखी तऽ आ बेटा आबै छै तऽ कतौ खोजैत जाय रहै छै कि लगै छै कहाँ गेलै माय, कहाँ जा गेलै। कतौ बहरल, कतऽ जाइ छियै माय जे, कतऽ जाइ छियै माय? सगुने खराब कए दैया हमरा। कथी के सगुन अहाँके खराब भऽ अरे जाइया? कतौ जाइ छियै कोनो बात विचार ल तऽ सगुन खराब भए जाइया। हाँ ओनाहिते खराब भऽ आइ जाइ छै। दिन से हम कतौ जाय लगबै तऽ तू हमरा टोकी। ये बेटा आबैत रहै तऽ पूछैत रहै कि माय कतऽ गेलै, कतऽ गेलै, तऽ फेर हम पूछते तऽ कहबै ने कि कतऽ गेलै से, आ कहीं जेबै तऽ कहिए देबै अहाँके तऽ कथी भऽ गेल? हमरा नहि टोकती। नहि टोकती। जे घर से निकले छै बड़ा टुटमा फुटमा जाने लगली। एकर चालि खराब छै। अरे शंखनी कर। हाँ हमारा पीछा बगल शंखनी भऽ नीक छै। गेलै। पूछ पछी देली, पूछ टोकि दै देली छै तऽ बड़का हमरा। गलत केलिए। जाथिन तऽ जायके मन हेतै। छुतहर खा पर आइ दिन से हम कतौ बहरा लगबै हमरा टोकि नहि सकै छ तू। ए नहि टोक सकै छै कहाँ दू टोकि देलकै तऽ कोन बड़का सगुन बुझाइ छै, जेनाकि गेलै कहीं से पैसा छोड़ा के लाबे, बड़का मीटिंग में जाइ छै, सब खराब भऽ गेलै कहाँ दू धोचिया, कहाँ धोचिया बड़ी खराब। जेना नहि टोकि देली तऽ कहाँ बड़ा खराब लागि जाइ छै कि कैला तू हमरा टोकली, कैला तू टोकली। बोल ओम खोम जोम। ओम खोम ओम जोम। खोम जोम। ओम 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 खोम जोम। स्वाहा। स्वाहा। एहि पर मार देवी पर। ई ले। बोल ओम खोम जोम। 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 स्वाहा। स्वाहा। देख आधा मंत्र हम तोरा सिखा देलियो हन। हाँ। आधा मंत्र जे छै अमावस्या के राति पूर्णिमा के दिन सिखेबो, ओहि दिन तोहर मंत्र पूरा सिद्ध होतो, पूरा होतो, पक्का होतो। ओहि दिन के बाद तू जे चाहबी से होतो, बुझली? हमहूँ- गाछ के गाछ हाकबी ही। हमहूँ जकरा चाहबो ओकरा मारि देबै एक बेर में ना। तू जे चाहबी से तू कऽ सकै छी। हमहूँ तऽ इएह सोचने रहियै हम कि हम हक्कल डान मारियै, गाछ हाँकियै, केहन केहन के मारि के सुता दियै। डाइन नहीं तू डेनमा बनबी, डेनमा। जो जो अमावस्या के रात पूर्णिमा के दिन। हाँ। याद रखी है। याद कोई रखी। दिन कोई रोके नहीं, कोई टोके नहीं, बुझली? ठीक अगर है। कोई रोकलको रास्ता में, कोई टोकलको, हाँ। तोहरी वर्षों के तपस्या तोरा असफल भ जेतो। नहीं, हम एहन रात निकलबै जे सब सुति रहतै से समय निकलबै हम। हाँ जो। ठीक है तऽ जाइ छी। खुश रह जो। जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय माँ काली, जय कमलो कमाख्या वाली, तेरा बच्चा न जय खाली। दीदी दीदी। के छै? हमे। के छै? हमे छियै दशमी रूप सुने। तू? हाँ। की बात? कहलियै- की बात? कहलियै की दीदी। के बहु पता के बेटा बेटी बजै है? हम बजै छियै दीदी। अच्छा तू बजै छै? हाँ। हमरा तऽ लगलै कोई और बाजि रहल छै। नहि, हमही बजै छलियै। की बात, किया हमरा लगन एला? कहलियै की दीदी। पालथी मार के पहले बैठ सही से, सीधा हो, सीधा हो, एन्नी घूम, बात जाओ, की बात? कहलियै दीदी की तू बड़ जानै छी ने, तोरा देख के लोग कते डरै छौ हमरा। डरते केना नहीं, हम हक्कल डाइन छियै तऽ केना नहीं डरते? कहलियै दीदी की ओहिना हमरो देख के लोग डरते, हमरा कोइ ने लोग कहै छै। अच्छा। कोइ ने गनतीमे हमरा लगबै छै, हमर पुतोहुओ ने लगबै छै, ने बेटा लगबै छै। की करे के छौ, की चाही हमरा तक? हमरा ई छलै दीदी, कहितो डर होइ छै। डेरो नहीं, डेरो नहीं। हम तो जे कलकै डरै शरम ओकर फुटलै करम। हाँ। बाज, की चाही तोरा? कहलियै दीदी कि हमरो सिखा देती मंत्र। कोन मंत्र? डाइन मंत्र। डाइन मंत्र? अरे बुढ़िया, डाइन पॉइंट कोई सीखना खेल नहीं है बच्चों का, तेल निकल जाता है अच्छो अच्छो का। तोरा बस के बात नहीं छो डाइन पर सीखना। दीदी कनियो हमरा सिखा देती। ए बुढ़िया, डाइन पन के बारे में जानै छी? नहि जानै। आँय, समझै छी केना डाइन सीखै छै? सबसे पहिले तोरा तेलिया मसान में जाय पड़तौ, जतऽ पर मुर्दा डहैत रहतै। ओहि शमशान घाट में तोरा 12 बजे जाय पड़तौ। ओमे से भूत निकलते, प्रेत निकलते, चुड़ैल निकलते, देवी निकलते, देवता निकलते। ओता पर तोरा परवा के बैल दै पड़तौ। ओता अगर डरा गेलही तो ओते पर तोहर मौत भ जेतौ। हिम्मत वाली डाइन बने, हिम्मत वाला कोई ओझा बने, तांत्रिक हमरा बने। नहि हेतै दीदी सिखल। हेतौ, लेकिन एते तोरा हिम्मत बना के रखे पड़तौ, तब जाके तू सिखबी, हाका हाकी डाइन बनबी। तू कह पेबही? कह पबो। करबीही? हम करबै। ठीक छौ, तऽ तोरा बिचला खम्हा दै पड़तौ। बिचला खम्हा ककरा कहै छै बिचला खम्हा? बिचला खम्हा तोरा दै पड़तौ। देबै देबै हम। देबही ना? देबै। ठीक छौ, ठीक छौ। चले, आइए से तोरा मंत्र हम सिखाबै छियौ। ले बोल, ओम खोम जोम। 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 स्वाहा। स्वाहा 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 स्वाहा। ले बोल, ओम खोम जोम। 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 स्वाहा। स्वाहा। इधर ला। ले ई ले, आधा मंत्र तोरा हम सिखा देलियो। हाँ। आधा मंत्र जे है पूर्णिमा के रात, हाँ, अमावस्या के दिन, हाँ, ओहि दिन तोरा पूरा मंत्र सिखेबो। राति का? हाँ। राति राति के एगो निशब्द राति के दीदी कोई देखते नहीं। हाँ। हाँ। ओहिया तू एबही तऽ तोरा पूरा मंत्र सिद्ध भऽ जेतौ। तब तू हाका हाकी डाइन भऽ जेबही, आगि पर चलबही, पानि पर दौड़बही, आकाश में उड़बही, पताल में उड़बही, गाछ के गाछ हाकबही। हाँ। सिर पात लगले उखाड़ देबै गाछ का, फिर बिठा देबै। तेन मंत्र। मार सम्हार तोरा दुनू वाला मंत्र मार देबो। सम्हार दुनू दिन। दुनू। जही मार से डाल। लेकिन याद रखी है। तही मार से सम्हार, मार सम्हार दुनू सिखा दे। लेकिन तोरा हमरा साथे सटबत करे पड़तो। कथी सतबत क्या दे? ले बोल, एक साथ। एक साथ। दुई साथ। दुई साथ। तेसर साथ। तेसर साथ। जे हम नहीं मानी, हाँ, जे हम नहीं मानी, 80 कोस नरक में जाके गिरी। 80 कोस नरक में जाके गिरी। जो। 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 अरे हम कहाँ जाइए, तू जो ना। अरे हम कहाँ जाइए, तू जो ना। अरे हमरा तो तू डांस सिखेली है ना। हमरा तू गुण सिखेली ना। हाँ तब जो। हाँ तब जो। अरे हम कतऽ जाइए, हमर घर द्वार हमर चौपाई रहे, तऽ हम कतऽ जाइए? ए, तऽ हम कतऽ जाइए, हमारी पूजा छै, घर छै। तू पागल भऽ गेली है। तू पागल भऽ गेली। आईना में मुंह देखने छी तू अपन? आना में मुंह देखने छी तू अपन? हाँ, जे हम देखने छी, देखी हाँ, कतऽ जे हम चिकन छी। देखने छी, देखी हम देखी, देखने। ए, हाँ, देखी, देखी। जे हम मंत्र सिखेलो सबटा गुण हम घीच लेबो तोरा से। ए, जो मंत्र तू हमरा सिखेली सो गुण हम तोरा घीच तू हमरा मंत्र सिखेली हां? तू हमरा मंत्र सिखेली हां? हे भगवान, हम हे पागल भऽ जाब। भगवान, हम मर जाब। पार हो गेलहुँ, हम कपार हो गेलहुँ। कपार फाड़ि लेबै। ए, तू हमरा पागल कऽ देला हां। ए, तू हमरा पागल कऽ देला। जेबा कि नहि जेबा? जेबा कि नहि? मारबो मंत्र सबटा गुण जाइ घीच छी, देबो। जाइ छी। चल। जाइ छी, जाइ छी। डेढ़े अक्षर मंत्र सिखलियो, उहे में तू एते जाइ। अथी कूड़े लगला। मारबो सबटा गुण घीच देबो, पागल बना देबो, भिच्ची बना देबो हम। ई हमरे बिल्ली हमरे म्याऊ हैं, ई भस्मासुर वाला बात भऽ गेलै कि मंत्र सीख लेलकै, ओकरे पर भस्म भस्म करे ला दौड़ गेलै। बाप रे बाप, केहन केहन लोग से हमरा पाला पड़ि जाइ से नहि जाने। ई डाइनो पानि वाला काज जे छै ने, बहुत बहुत खतरनाक चीज है। साला कहियो ऐसा नहीं हो कि हमरे मंत्र सीख के हमरे पर आजमा लिया, पता चला तो हम ही स्वर्गवास पधर जा। अरे कैसे बनी, कैसे बनी, कैसे बनी हो रामा, कैसे बनी अमुआ के बिना चटनी, कैसे बनी अमुआ के बिना चटनी, कैसे बनी। आ एकाएकी जे आम के चटनी पर मन चलि गेलै का, ये कहाँ गेलियै? कथी कहै छियै? बुझियौ, यानी इंतजार हमरा कहै छै जे मर्दबा अबेतै तब एतै। हाँ तऽ आँय? कथी करू तऽ कथी कहै छियै? कहली कि हमरा एकाएकी जे मन जे आम के चटनी पर चलि गेल, खाना जे हमरा देब तऽ आम के चटनी पीस कऽ देब ओहिपर। अच्छा। लहसुन मिरचाइ आ अदरक डालि कऽ, बुझली? हाँ देव। ये एकटा बात कहू? कोन बात, कोन बात? अहाँके माय जो कहीं जाइए 4-5 दिन से। कतौ जाइ है? हाँ। ये तऽ सब दिन घरमे घुसियाल रहतै, जाइ छौ तऽ अंगना घरमे कतौ बतिया। अरे अंगना घर के बात नहीं कहै छै, अन्हार उन्हार भऽ जाइ छै तब जाइ छै कतौ ने कतौ, भरि गाँवमे लोक सब हल्ला कयने है बुझलियै। आइ जाइ छलियै हम गायके घास लाबे तऽ देखलियै मौगी सब बतियाइ छलै कि अबै छै अबै छै ओकर पुतोहु, से 4 दिन 5 दिन से देखै छियै बुढ़वा बुढ़िया लगातार जाइ छै से पीछा करे के। अहाँके इएह काम आब रहि गेल हन, हमर माय कतऽ जाइ है, की खाइ है, की पियै है, ओकरा पीछे पीछे लागल रहू, लागल रहू। गोल जे धीरे से पूरा घरही में है बुढ़िया, घरही में है। घरे में है? हाँ, कहलियै कि हम नहि कहै छी, लोक सब भरि गाँवके लोक प्लान बनबै छै कि बुढ़िया कतऽ जाइ छै नहि जाइ छै, सब कहै छलै मारबै पिटबै, कहाँ जाइ छै नहि जाइ छै। तऽ ओहिसँ अच्छा है कि अपना सब चलू पीछा करी, कहाँ जाइ छै माय नहि जाइ छै। अब भरि गाँवके लोक थुरतौ अथी करतौ पिटतौ मारतौ तऽ अच्छा लगतौ घरेमे से? हाँ। तऽ एहन कर, बुढ़िया के पहिले निकले दही आ जखने निकलतै ओकरा पीछे पीछे जे है चले के है का। हाँ। आ हाँ, देखबै जे आखिर कतऽ जाइ है। हाँ। ठीक सही है? बात, हाँ। चल खान खा। आ जा। खान खा। आ। चल या गे बुढ़िया, निकल लो, निकल लो बुढ़िया। चल चल चल। जाइ छी, कहना रहै आबिह पूर्णिमा दिन। फेर अधे गुण सीखना रहियै, आधा तऽ बाकिए छलै। पूरा जे सीख लेबै ने, सब हमरा डरसँ छुल छुल काँपतै, थर थर काँपतै। कोइ नहि छै। कहना रहियै ओकरा रातिके अयबो हम। दीदी हमरा इंतजारमे बैठल हेतै ओ पूजा पर। आइ देखियौ कतऽ जाइ छै। ई जल्दी चलू ने। चुपिए भागि जे हमर माय कतऽ जा रहल है से नहि जाने। चलो चलो, गाड़ी चलू पर जा। जल्दी, नहि तऽ भागि जेतै कतौ। हमरा इंतजारमे बैठल हेतै ओ। लेट भए गेलै कनि, आब बहराइत छै कनि निबदी मारि कऽ ने, ताहिसँ हमरा टाइम भए गेलै। ओ हमरा इंतजारमे बैठल हेतै, सोचैत हेतै कहाँ एलै। हमरा डेट देने छै, पूर्णिमा दिन तू आबिह। जाइ छी। बाप रे बाप। की भेल? गे। हाँ। ई तऽ कुबरी काकी के अंगना तरफ जा रहले हैं बुढ़िया। कुबरी काकी के अंगना है? आँय, उ तऽ हाका हाकी डाइन है के बुढ़िया उ कुबरी। देखियौ। आ तेकरे अंगना तरफ बुढ़िया गेले हन का। तऽ ओकरा अंगना में केना गेलै? बुझाइ है कोनो बातचीत होते ओकरा से, कोनो ताहि बातचीत। दुआरे ने लोक सब कहै छलैया कि पिटबै बुढ़िया के, पीछा करबै। आइ देख लियौ, देख लियौ, ये चलू ने, ये देखबै, ये देख लियौ अहाँ अपन मतारी के किरदान। ओम ह्रीं व्रीं ट्रीं स्वाहा, ओम ह्रीं व्रीं ट्रीं स्वाहा, ओम ह्रीं व्रीं ट्रीं स्वाहा। आइ अमावस्या के राति छै, पूर्णिमा के दिन छै। आइ दस द्वार खुलल होते, दस द्वार खुलल होते। आइए के राति, आइए के राति जे भी गुणवान होइ छै, मंत्र होइ छै, सबके मंत्र सिद्ध होइ छै, सफल होइ छै। दीदी, हम चलि एली। चलि एलही? चलि एली टाइम पर। टाइम देने रहियै ने, टाइम पर चलि एली। बैस, पलथी मारि के बैस। देख, आइ अमावस्या के राति छै, पूर्णिमा के दिन छै। तोरा बिचला खम्मा कहने छलियौ ने दै लए? हाँ। तू सतबत हमरा से केने छलही। दए देलियौ हम। आइ तोरा बिचला खम्मा दै पड़तौ। ले। बोल ओम खोम जोम। ओम खोम। ओम खोम जोम। ओम खोम। ओम खोम जोम। ओम। ओम खोम जोम। ओम खोम। स्वाहा। स्वाहा। ओम खोम जोम। ओम खोम। ओम खोम जोम। ओम। ओम खोम जोम। ओम। ओम खोम जोम। ओम। स्वाहा। स्वाहा। आइ छै अमावस्या के राति, पूर्णिमा के दिन छै, बुझलीही? आइ तोरा बिचला खुट्टा दिया कहने छलियौ ना कि बिचला अच्छा खुट्टा खुट्टा छै हमरा नना बो खाइ खा दए देबो। अरे उ खुट्टा नहि। पिलर छै, पिलर। देखी, तू बात पिलर हमर मजबूत समझ छै। नहि रहल छी। बिचला खुट्टा के मतलब तू नहि समझ रहल छी। नहि समझ। तोरा बैल दै पड़तौ, बिचला खुट्टा के बैल। तऽ खुट्टा आनि दै छियौ, बैल दादी। अरे उड़ेला कर दी। उ खुट्टा नहि। तब कोन खुट्टा? बिचला खुट्टा के मतलब भेलै कि सै के चाहे बेटा के बैल दै पड़तौ। आह? हाँ। हमर घर वाला तऽ मरिए गेलै, बेटा के बोल नहि देबो हम। देखी, ई कोन बात भेलै? तू हमरा से सतबत केने छलही। तऽ हमरा तू तोरा कहने पहिले रही ना कहने बेटा के रहियौ बोल पड़तौ, तू खाली कि खुट्टा डाइन के पर बोल सीखना पड़तौ। कोई खेल नहीं है, बच्चों का तेल निकल जाता है अच्छे अच्छों का। तोरा पहले कहने रहियो ना बुढ़िया। हम बेटा नहि देबो। नहीं देबही बेटा? तऽ मर जेबो तऽ मर जेबो, हम बेटा नहि देबो। तो तोरा गुण घिच्ची बना देबो, तोरा पागल बना देबो। ने तू गू घिच के मरबीही। अपन गुण लए ले। तुरंत मन भटकबीही। नहि सिखबै तू, हम अपन गुण लए ले, हम चलि अखने जेबै। हम तोरा हम गुण घिच्ची बना दै छियौ, गुण घिच्ची बना दै छियौ। जय गुरुदेव, जय कमलू कमखा काली, तेरा बच्चा जय खाई छु। पापी कहीं के तू हमरा साथे सतवत कर लेला, सतवत कर लेला। मारबा मंत्र अभी खत्म कर दे। तू हमरा पूजा के भंग नहीं कर सकै छै। सतवत कर के तब तू पागल भ गेला। की भेलै ये? My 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 ए अभी केकरो न चिंता, ई पागल भ गेलो पागल। देखिए ई गुण घिच्ची बन गेलो, गुण घिच्ची। गे बे गे हम घरवा बेटा छ तोर। ए ककरो कोनो बेटा पोता के नहीं चिंतो। ई हमरा तरह आयल छलो डाइन सिखेला, डाइन बनेला। आधा मंत्र सीख लेलको, पिछला खुट्टा कहलियो देला बेटा के, त ई बेटा के कहलको नहीं देते, दुआरे एकरा गुण घीच लेले, गुण डाइन घिच्ची बना सिखे देलकै। छले हमर माय। हां देखलिए बाप रे बाप। देखलिए आय आ तें दुआरे अहाँ गुण बन जाय देल मंत्र छीन लेलियै। छीन लेले, एकरा गुण घिच्ची बना ओहि देलकै। दुआरे पागल भ गेलै। हां ये काकी औरत है के बुढ़ बिरधा है, कह दियौ ठीक एना केला करै छी? आब ई ठीक होय वाला नहीं, नहीं पागल। काकी एना नहीं करियौ। हमरा चिन्है छी कि नहि? हम बेटा छियै तोर घरवा ये गे। काकी ये ए केतबो कुछ करबी त ई तोरा चिन्हे वाला नहीं छौ, केकरो नहीं चिन्हतो, ई अपना दुनिया में नहीं छौ। ले चल, ले चल माई के घर ले चल। ए कत्ता ल जेबी तू, कत्ता कत्ता ल जेबी? घर में ल जेबी त घर में नहीं रहतो। काकी बहुत गलत बात तू कलिहन, बहुत गलत बात कलिहन तू। काकी ए काकी ठीक कर। ए हरा काकी संकरी नहीं मारी, नहीं पापी मारी। लड़की। बुढ़ गलत बिरधा नहीं बात समझ कलिहन रही तू। काकी। एक करम केला जे एहन पागल भ गेला कर। हमहूँ सब तऽ देखिए अपना श्याम बेटा के मारि के डाइन सिखल छियै, गाछ के गाछ हाकै छियै, एक पर चलै छियै, पानि पर दौड़ै छियै। हां तऽ उएह दुआरे अहाँ माय के सिखाबै छलियै। हां ए हम नहि गेलै तोरा माय के सिखबै, तोर माय अपने लाय हटि के गे गे केहन भऽ गेला तू, केहन भऽ गेला? आय इएह गुण बात सिखला छलै मौगी ला। ये काकी गोर लागै छै हमरा सास के, ठीक कऽ दियौ ना। आब केना ठीक रहतै? होइवला एते नहि छै। बुढ़ बिरधा के कहाँ छै तऽ कहाँ बौआ? हम एकरा बजाबै गेल रहियौ, ई हमरा चौपारि पर आयल रहौ, ई हमरा चौपारि पर आयल रहौ। की करबै काकी, भऽ जाइ छै, नहीं समझ। अरे जे भी कुछ होय। देखी टूटलो तऽ देखी। दऽ दियौ ना सोना के हार। अपना मैत में नहीं है, अपना मैत में नहीं है। सम्हार ले, नहीं तऽ बेत कहाँ गेलै? बेत से एकरा हम ठीक कऽ देबो। अहाँ मार लग से जायब ठीक तऽ कऽ कम देबो। से कम नीक बात न सिखबितियै कि अहाँ डाइन सिखा कऽ फेर गुण बात छीन लेलियै, पगला देलियै हँ। आँय, हमरा तर जे चीज आबे ने सिखेला, केते ओझा आबे, केते तांत्रिक आबे, केते डाइन आबे, केते जोगिन आबे, सबके हम सिखाबै छी, सबके हम गुरु भेलियै। गोर लगै छी, ये गोर लगै छी कुबरी ये काकी। हे ठीक कऽ दियौ ना काकी। हमरा माय के ठीक कऽ दियौ। ये माई के ये ये आब ठीक होय वाला नहीं छौ, ठीक होय वाला नहीं छौ, ई पगला गेलो। जा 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 जा। पागल भऽ गेलो। ये या। माय ले चल, ले चल घर, ले चल घर, ले चल तऽ घरे बंद कऽ के रखबै, चल। गे तऽ पगलिया के कहाँ लऽ कऽ तू जेबही? आँय, ए फेक, फेक। जा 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 गे माय, हे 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 देख, देख। माई छोड़ दे, छोड़ दे। दियौ चंगा दियौ, चंगा दियौ। ये काकी ये काकी काकी। उठथिन ना काकी, काकी उठथिन, कनि हँसो देथिन ना। ए हम एकरा नहीं ठीक कऽ सकै काकी छी। उठथिन, उठथिन ना। काकी, काकी ठीक कऽ देथिन। नहीं ठीक कऽ सकै छी ओकरा। हे हे गोर लगै छै ओकरा, गोर पकड़ै छै ओकरा, हमरा माय के ठीक कऽ दे। काकी ठीक कऽ दे, हम पाठी के बलि देब अहाँके। हाँ, हाँ। ठीक कऽ दे पाठी। हाँ। ए पाठी के बलि ले लेबो, अनिया खस्सी के बलि चढ़ाबे हाँ, पड़तौ। देब, देब, हम देब। हम देबै। जोड़ा खस्सी एगो देब ने हम। जोड़ा देबै हम, हाँ, जोड़ा। जोड़ा देब। ठीक कऽ देब। लेकिन हमरा माय के ठीक कऽ दियौ। ठीक कऽ देब। आउ बैठ काकी। तऽ, बैठ तऽ। बैठ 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 बैठा भैया। अरे बाप, ई है अबै छै गुण बंश सिखेला। गे कंतरिया, गे मंतरिया, कहाँ छुपल जा गे छुछनरिया? आ बाहर शहर के झटक पटक के या गे गरचुन्नी देवी देवता या। बाप ठीक रे कऽ दी। बाप, केहन ठीक मुँह कऽ दी। कान कऽ लेलकै का? आँय, ई कथी ला जाइन जोगिन बुढ़ारी में हाकनी डाकनी करल पिचासनी। माई अस्थिर भेल। माय चल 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 घर चल, चुप चुप। माय। घर ले चल, घर ले चल। चिन्है छी हमरा? आँय ढोरा बेटा छियौ गे, गे चिन्है? ए लाज लगै ह, आब शर्म लग बेटा पुतौ के सामने में, शर्मो नहीं, शर्मो नहीं, तोर असली चेहरा ए, सामने सब बात चलि हम एलौ। बुझि गेलियौ, आब कोना शरम तोरा अबै चल, हौ? चल, घर आ चल। कथी लाज लगै चल, हौ? घर चल। सब बात बुझि गेलियौ। चल घर चल। किया डाइन सिखा छल से पहले पूछ एकरा। किया छली गे, किया आयल छली? की दिक्कत छलौ तोरा आ की परेशानी छलौ? बाज, बाज ना गे। बोलना बौक भ गेला। शरम अबै बजे तोरा, शरम अबै हौ? ले चल, ले चल घरे बतियेते। तोरा केकरा जब जेठे के खाती? बैल मांगलियो तऽ तू नहीं देलही, तेलिया मसान में तू केना जेतही? चल चल कोरा। के बैल मांगे छलै तऽ नहि देली। होइ छै एकरा हिम्मत नहि भेल होते, एगो बेटा है आ बैल मांगल कोई तऽ नहि देलको। चल चल चल। बाप रे बाप। लू बुझल के तोरा पता होय के चाही जे डांस सीखे है तऽ ओकरा श्याम बेटा के बैल मांगे है, ओ बैल दिए पड़े है का। आगे खुट्टा रे। हाँ। खुट्टा। खुट्टा? चल। खुट्टा के मतलब वएह भेलै। बेटा मांगे छै। बेटा नहीं तऽ श्याम। हमरे माफी मांग लो। मार काकी से बेटा काकी। नहीं देबै। आइ तऽ तू हमरा मार के डांस सीख लेती तू। नहीं देलियै, कहलियै नहीं देबो बेटा। तें ने पगला देलकौ। हाँ, गुणगच्चू बना देलकै। हम गोर भए गेलियै तऽ तब डॉक्टर ठीक केलकौ। हाँ आब एहन काम नहीं करबै, हम कान पकड़ै छी, आब एहन काम नहि करबै। तऽ ई काम नहि करबी तऽ दर्शक बंधु कही बा, कही दर्शक बंधु के बा। दर्शक भी नमस्कार। एहन एहन काम सब कोइ अपन मिथिलामे नहि करब, नहि तऽ देखियौ हमरे जोगर दशा आयत। हमरा ठकि पुछि कऽ डनियाई कहलकै कि खुट्टा दिए बिचला घरके, हमरा मने एकटा खुट्टा छै घरके, उखाड़ि कऽ दए देबै तऽ पिलरे छै, दए देबै, सीख लेबै। डाइन आसान वाला बात नहि छै। आ सिखै लए जब एलियै तऽ हमरा कहै छै कि बेटा दिअ पड़तौ। कहू तऽ दर्शक भी बेटा देल जेतै? कहलियै मरि जेबै तऽ मरि जेबै, आब बेटा नहि देबौ। हमरा गुण घैचू बना देलकै। तऽ तहिना दीदी जते छै, माता बहिन, हमर दीदी, पुतोह, भतीजी, साउस जे छियै, दादी, एहन गुण कोइ संसारमे नहि सीखिह बाबू। सब गुण सीखिह जे डाइन गुण नहि सीखिह, हमरे जोका दशा हेतौ। नमस्कार। ले जा, ले जा माय के, लेकिन तोरा नहीं छोड़बौ हम। गाँव समाज में पंचायत बैठा के तोरा गुम भर के पिएबौ हम। हमरा से मुने लगा। हाँ, गुम भर के पिएबौ। केना दे तऽ भुसप्पा धरा देबो, नगिनिया डसा देबो, गहमन से सारा डसवा देबो। शंखनी कहीं के डसवा देबो। के लोग के भलाई करही ना, बुरा किया सोचै छी? के लिए सबके भलाई, लेकिन कोई हमरा नीक नहीं कहलकै, कोई नीक ना नहि कहलकै, नीक नहि सब कहलकै कहलकै। कुबरी बुढ़िया डाइन छै, कुबरी बुढ़िया डाइन छै, तें तो डाइने सही। आ हम डाइन छै तऽ पूरा गांव के लोग के डाइन हम बना देब। ते दुआरे अपन से बेटा खा के डांस सिखला। हाँ, सिखबै किया नहीं, सिखबै किया नहीं? तोरा छोड़बौ नहीं हम। हमरा से समाज मुने लगा, पंचायत हमरा बैठा से मुने लगा, घर से तोरा बाहर देबौ, घर से निकाल। बर्बाद कर देबो, विनाश कर देबो तोरा, बर्बाद कर देबही। हकनी डकनी करम पिसासी सुके सुकैया पुक मरैया मर।